घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है। ओ कौन सा दाने बोई जावा हेते ही नहीं बाबा रे आओ आ ओ आ आ बाप रे एते जोर कए देली न की खिया दै छै राति के कनिया खायल में पानि ने बहे जल्दी जल्दी कर ना। के छ त बारीमा? तोरा लाज शर्म न लागै छ? हाँ, एतो बारीमा आकर के झगड़ा फिरे छी। टोयलेट छौ कि ना छौ तोरा घरमा? एना देख ना, एना देख। ए होने दे ना। निकल जा, निकलबी कि ना निकलबी एतऽ से? बेशरम कहीं का। घर में एते टॉयलेट बाथरूम छै, घर में जाके करबे तऽ नहि हेतै। लोग के बारी में एतौ तब हम कहै छी कथी खनाइ छै, कथी खनाइ छै हमर घर अंगना में। तोरे देखै छी तऽ ई तऽ आकर के बारी में झगड़ा फिर रहल छै। अरे तो ने कनिया रे गेल छै बाकी तू चला। निकलबी कि हम आबी एतऽ? कनिया पानि चुबि जेतै रहना। एना करके नहीं बुझे वाला छै। अरे तू नहीं सुनबी। ए रहना। निकल। दबाओ गाओ। निकल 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 निकल, मार दो बाहर, मार दो बाहर, निकल निकल दो। निकल जल्दी निकल। सरकार होते घर अंगना में सबका टॉयलेट बाथरूम देले छै, जेबी त नहीं था। ये शर्म कहीं का ये कोई तू छेबे कर। मर गए। अरे बारी जा ए। बाड़ी में तो झाड़ा फिर रहल छै, गना बच कि नहीं घर अंगना में? गनाबै हवा बिहार आबै छै। हवा बिहार आबै छै। ना दबाई छै की। ना शर्म छेबे ने, बाथरूम ना छौ, टॉयलेट ना छौ तोरा, जेबी त नहीं। टॉयलेट छै दूर में, देखै छी ना बोतल भांगल छै, पानि चुबि जेतियै। जोर कए देने रहै तै खातिर हेक देलियै, तोरा की भए गेलो? जोर करतो तो तू बाड़ी में आके पाखाना करबी, झाड़ा फिरबी? आ तऽ तोरा मुँह में कए दियौ? तू हमर मुँह में करबी? गला कहि आदमी जकाँ बात करै छै यार। उल्टा ले, लोग के बाड़ी में आकर के झाड़ा फिरतो, उल्टा ले बस। एते धर पर गेली, पानिओ टा नहि लिए देली। पानिओ टा लियल नहीं थे। आन दिन से जे एली ना तोरा तो सोच ले तोरा की करबो। की भेलै, की भेलै, की भेल? देखू तो एतना घर अंगना में आकर के तो बाड़ी में लोग झाड़ा फिरते, कहू तो ई कहे वाला बात छै? हे, तू एहिठाम झाड़ा किया फिर रही? काका। ओहिठाम ओकरा बाड़ी में किया झाड़ा फिर देलहक? आबै छलियै, कहलियो बड़ा जोर कए देने रे, लास्ट में आधा पेड़ा मिली ते पिचका गेलै, तऽ कहलियै आब जे छै से एतऽ धोते वाला व्यवस्था नहि छै, राखिए दै छियै। एना ओना ताकलियै, राखिए देलियै। कनिया तऽ फिर लियै, तब हम ई छोड़ी चलियै। आ तऽ बड़ी जोर लागल छलो? बहुते जोर। आब कनि हरा नहीं, आब तऽ हे पानि। हा, हाथ हमरे हाथ में लागल छौ। हाँ। नहि, पानि नहि लेलियै यौ। हट। अच्छा जा दियौ, की करबै। हँ, अरे बेसी जोर जे लागि जाइ छै। अपना बेसी जोर लगै छै तऽ कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? टॉयलेट में जाइ छी। अच्छा अरे आब चुप रहू ना। अब ओते लोग जे रोड आर पर झाड़ा फिरैत रहै छै से। ओते लोग झाड़ा फिरै छै रोड आर तऽ तहूँ जा करके रोड में फिरती, लोग के बारी में की आइली? अरे और चुप होना रह। चाही ना। अरे आब चुप रहू ना, भऽ तऽ गेलै। अरे पैखाना पेशाब सबके होइ छै, जे बेसी जोर लागि जाइ छै ने तऽ दूर नहि जायल होइ छै, लोग कतौ झाड़ा फिर देलक। नहीं है छै ना, ओना करके लोग के घर में बारी में झाड़ा जे फिरते तऽ अच्छा नहीं छै ना। अरे- स्वास्थ्य आदमी के खराब भए जाइ छै। अरे हमरो गप सुनू ना, झाड़ा जखन तेज होइ छै तऽ ओकरा भीतर से सटकायल नहि जाइ छै। के हँसू, ए माजल, ए ए पंचुआ करै छै, पंचुआ। छुआ करै छै। भाग ना, भाग भाग भाग। अरे एक रति पोछि कऽ फेंक देबै ओम्हर। पैस के फेंक दै छै। आलियो ना तो थपड़ा देबो तोरा हमी आइंदा से जे एता आइली तो। बौआ छोड़ छोड़, जो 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 जो। एकरा मुंह समारि के कह बजै लए बुझलो। उठा के फेंक, उठा के फेंक जल्दी। तोर बाबा तो उठा के फेंकला। कथी उठा के फेंक? तोर 5 दिन रह देने वो भूल भूड़ी पाइप जेतै, माटि भए जेतै उ। ओय मैं सुनै छ कथी कह रहल छ? अच्छा देखियौ, आब ओकरा यदि किछु कहबियौ तऽ आब फिर ओकरा देलकै। करै छै बात तोरा करै उठा के छै। फेंक देला। गला आबै छै कि नहि गला आबै छै घर अंगना में? आ गलाबै छै तऽ सेंट छिटले ने नाक पर। सेंट छिट भाई। हे हट, सेंट छिट लिया, सेंट छिट लिया है। बात करै जो छै जो। यार। जो जो जो। एकटा बात कहब, लाठी लगै छै, मार लगै छै, कोनो अंग टूटि जेतै। आइ काल्हि कोरोना के समय छै, कोनो डॉक्टर आर इलाज कर दिया। हां, तो वएह बुझी कोरोना के समय छै तो लोग आदमी झाड़ा फिरे छै टॉयलेट में, ककरो घर अंगना में जाके नहीं फिरे छै बारी सारी में। तो गौर छलै ने, देखी हाँ, देखना छलै, को देखे जा। कथी जत मन तत फिर देबा, टॉयलेट ना छै। लाठी लगा के मारे छी। चुप रहा है, चुप रहा ना। ए, केस के देबो छोड़ी। जो क्या दिए केस क्या देबी हमरा? अरे अहू चुप रहो गया। तू केस क्या देबी हमरा ऊपर? हमरा नहीं है करा। एकटा बात कह दे काका। हाँ। थोड़ा जे लगे छै पेशाब लगे छै, लोग भगवाना पूजा में बैठल रहे छै, बियाह शादी करबैत रहे छै, तखनियो झड़ा फिरे छै ने। अरे हमरा तऽ तते जोर से लागि जाइए, कते दिन बिछान पर भऽ जाइए। अपना लागि जाइत हेतौ तऽ कोनो ठिना चलि जाइत हेतै लोक के। तऽ हमरा देखल गेल छी, हम कतौ जाइ छी ना जाइ छी, निर्लज कहीं का। चुप रह। तोर बाप नहीं। चुप। ले तऽ, ले तऽ, ले तऽ। बाप रे बाप, अरे बाप, सौसे हमरा मे गिरा देलको रे बाप। अरे राम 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 राम। दर्शक महानुभाव लोकनि, हम जे केलिए से अपने सब नहि करू, अपन अपन टॉयलेटमे लैट्रिन करू। अखनो टॉयलेट भेलाके बादो, एते सरकार प्रबंध करलाके बावजूदो लोग रोड पर, सड़क पर, डगर पर लैट्रिन करैया। ओहिसँ दुर्गंधितसँ बहुत सारे बीमारी उत्पन्न होइ छै। ताहि दुआरेसँ अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने सब हमरा जकाँ नहि करी, अपन अपन टॉयलेटमे लैट्रिन करी, एहिमे अपनेके भलाई यऽ। धन्यवाद। आ लैट्रिनमे झाड़ा फिरलासँ बहुते छै, एक तऽ इज्जत सेहो झाँपल रहत, आँय लोक नहि देखत, लोग हँसी मजाक नहि उड़ायत, आ दुर्गन्ध जे नहि फैलत तऽ अन्य तरहके बीमारी सेहो नहि हैत। ताहि लऽ कऽ हमहूँ हाथ जोड़ि कऽ अपनेसँ निवेदन कऽ रहल छी कि घर घरमे जे शौचालय छै तकर प्रयोग करू। आदत जँ नहि अछि तऽ आदत लगाउ। अहिना शहर विकास भऽ रहल छै, गाम गाममे विकास भऽ रहल छै। आइ विकासके तहत जँ आदत अहाँके नहि रहत तऽ अहाँ रोडेपर झाड़ा फिरबै, इज्जत प्रतिष्ठा तऽ जेबे करत आ सङ्ग सङ्ग मान मर्यादाके सेहो हनन हैत। तैँ अपने सबसँ आग्रह जे रोडपर झाड़ा नहि फिरू, बाध बोनमे झाड़ा नहि फिरू आ अपन अपन लैट्रिनके प्रयोग करू। नमस्कार सब लोगन के। टॉयलेट बाथरूम में जा करके दिशा पखाना करब, कतौ खुला ठाव में नहीं करब।